छम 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 पायल बोलैया खन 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 कंगना खन गए मैया तुम ऐसा करी कथी छलै आ, निर्लज्ज कहीं के कते नीक मूड में छलियै बदर खसवा एखन तक गीत बिसा ए हाँ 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 गोरबदन सा खुशबू उड़ैया बदर खसवा कहीं के कते नीक मूड में रहे छै, अखन तक चश्मा गिर पड़तौ कतऽ छलियै हम फेर हाँ गोरबदन सा खुशबू उड़ैया नैना नसीली हमर जान मारैया कहू कि मैं 4 बज गेलै हे भगवान आ ताहिमे कहने छलै 4 बजेसँ पहिने चलि आबै हमर बॉयफ्रेंड पागल भए गेल गे मैया हम तऽ अपन बॉयफ्रेंडके भेटबै सो क्या एक महीनाके बाद गे मैया गे मैया कथी करबै नहि करबै गे मैया कोइ देख लेतै तऽ कथी छोरी पगला गेल छै पहिने देख लै छी घूमके ओतऽ जाके नहि तऽ गे मैया जाइ छियौ। ठंडी हवा बहै छै मौसम छै सफा गे ठंडी हवा बहै छै मौसम छै सफा गे तोरा जरा नीक लगै छै कनी सटके बैठके गे तोरा जरा नीक लगै छै लबर कनी सटके गे आइ तऽ हम पूरा एक महीना भऽ गेल छै भेटला जखन के जेबै जते हेतै गो बाबू गो आगि लगल शरीरमे सब निकालि के धऽ देबै देखै छी मोबाइलो छुटि गेलै घरेमे घड़ियो छुटि गेलै आब कते टाइम भेलै नहि भेलै कहलियै आज त बोयफ्रेन्डसँग भेट्छु पुरै एक महिनापछि मलाई त यति खुसी भइरहेछ म त अञ्चल भइरहेछ मेरो कतिखेर भेट्नु सुनू ने आ कहू ने अत बेर के अहाँ कोना के लेट भए गेल अहाँके सुनू ने बकरी छलै ग बाहरेमे बुझलियै रौद लगै छलै ओकरे घर करै लए चलि गेल छलियै ग हँ ओकरा रौद लागै छलै आ तऽ हमरा रौद नहि लागै छलै आये अहाँके जे रौद लगतै तऽ छाहरि बनि के हम झाँपि देबै ने ताबे तऽ कतेक रौद लागलै आ नहि एक तऽ एक महीनाके बाद भेटली बे आये चट चट भेटला ठीक नहि छै आब महीना दिन पर भेटै छै तऽ दोसरे मजा आबै छै कोन मजा आबै छै अहाँके एह, जे अहाँ नहि बुझै छियै एह, अते दिन कनिया ने सटू ने आ सटल छियै नहि तऽ कथी हटल छियै अहाँ से जते सटै छै तते ठंडा लगै छै ए बाप रे अहाँ तऽ आबो बाबू बाबू यो को भेट्न बोलाउने मलाई अनि भेट्ने चाहिँ अरूसँग ए के छियै छोरी के छियौ ई को यो अहाँ चुप न रहू अर्कै मान्छे अर्कै मान्छे कस्तो अर्को मान्छे अर्को मान्छे भएको भए सँगै बस्थ्यो होइन त बसेर गफ कथी कहली अर्कै मान्छे अयो चुप न अहाँ हम नै चुपै छी के छियौ ई के लाग्थौ तोरा मेरो बोयफ्रेन्ड हो तेरो चाहिँ को अब रे बाबु मैया रे जोन्डा हो काहे यो हमर बॉयफ्रेंड छियै यो तेरो गर्लफ्रेन्ड हो भने म को हो रे म को ओ निर्लज्जा काहे के केटा तू लव कर छी केटा लव करने छी चुप न हम नै हे भगवान दिदी एउटा तेरो गर्लफ्रेन्ड बनाउने हो तोरा त कहने छले गए यस्तो मान्छेसँग फसेँ म अगर तोरा त कहने निर्लज्जा काहे के एकटा सामान नै भरेछ रे निर्लज्जा पति त बा हुन्छ भने किन योसँग लभ गरेको त फेरि निर्लज्जा काहे के नै गए। अपना कथी छी ककर जन्मल छी ओ बाबू गो गयो ना नै न बजे अहाँ निर्लज्जा के के माय के गर्छ त? माय कोन छोरा से हम फंस गेलियै म किन चुप लाग्नु यस्तै यस्तै दिन देखाउनुलाई हो अगर यस्तै दिन एकरा अकरा नै छोड़ नि तोहर बॉयफ्रेंड हमर मार मार निर्लज्जा कथी भेलै? कथी हेतै पूछ ना ए भाइ कथी भेलै कथी नहि भेलौ सब कुछ भऽ गेलौ मतलब कथी भेलो तोरा अगर दुनू टा टाइमे में चलि गेलौ टाइम में चलि एलै निर्लज्जा काहे के अगर- तोरा तोरा रुक, लाज लाग्दैन दिदी एउटा गर्लफ्रेन्ड रुक रुक पखनु पखनु के हो कुरा भाइ। बुझौँ न हाँ गो भैया ले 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 ले। रुक कथी भैया भेलो तोरा कथी भैया हम कहै छियौ हाँ लोग एकटा गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड राखै छै कि दूटा गर्लफ्रेंड राखै छै एगो एकटा जरे बियाह करै छै कि दूटा जरे बियाह करै छै रो ये ध्यान रो कोने घोसरे छिरो हे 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 अगर नुका देना कह ना भैया एकटा जरे बियाह करै छै कि दूटा जरे बियाह करै एगो छै जरे अहाँके बियाह भेल तऽ भेल जाइ छै ने भैया हाँ। तऽ केटा जरे करने छी एकटा एके जरे करने छी बेर। ने आ ई निर्लज्जा के कोन एहन आगि फेकै छै से तू दूटा घर गाली करल जाइ छै ए भाई ई तोहर के रो अगर ई लभर छियै उ ओ छियै अगर वो छियै गो ई निर्लज्जा आरो ई निर्लज्जा सार ये छौरी सब गे एकरा से प्रेम करै छी? ई तऽ पूरा भरुआ हो कि भरुआ, ई पूरा समाज के बिगाड़ देने छौ, हमरो घर खराब कऽ देने छौ की, बुझली ने? एकटा काम कर न। गे छौड़ी सब कथी देखै छी? मार रे सार के। अरे सुन, एकटा से मन नहीं भरे छौ, गोटे गाम समाज के छौरी सब के तू एना कर कर के छोड़ देने छी ना। निर्लज्जा, तोहर जरा प्रेम करके त हम बड़का पाप की बड़का गलती कर लेली। छी निर्लज्जा, फू, मार ना कुछ कह ना तू। के भन्नु यस्तो यस्तो पापीलाई, के भन्नु यस्तो पापीलाई? सबै सबै केटीको फिलिङ आइनादेखि तेरो अनुहार पनि नहेराउनु हामीलाई। बचा देऊ। बचा दे, मारो सार के। निर्लज्जा काहे के। ल हिँड बहिनी, यस्तो फटा केटाहरूसँग लाग्नु हुँदैन, जिन्दगी बर्बाद गरेर राखिदिन्छ। त्यो त हो कि दाइ, सुन्नु न, एउटा केटा भएर दुई दुईवटा केटीको फिलिङसँग खेल्नु मिल्छ? त्यो त अन्त? त्यो त नराम्रो कुरा हो नि त। त्यही त नराम्रो कुरा हो, कहाँबाट यस्तो मान्छेसँग फसिहालेँ म। ल ल, यस्तो गल्ती नगर है। ल अब जाउँ घरतिर। हुन्छ दाइ। ल हिँड।